अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी मिथिला माध्यमिकी परिक्रमा आज विधिवत रूप में शुरू भेल संबंधी समाचार से। विश्व के सबसे लंबा धार्मिक पद यात्रा के रूप में चिन्हल जाय वाला मिथिला माध्यमिकी परिक्रमा आज विधिवत रूप में शुरू भेल अछि। ई धार्मिक पद यात्रा के नेपाल आ भारत बीच के धार्मिक, सांस्कृतिक एवं पारंपरिक सद्भावक प्रतीक के रूप में सेहो चिन्हल जाइत अछि। मिथिला के ऐतिहासिक, पौराणिक आ धार्मिक आस्था के धरोहर के रूप में रहल मिथिला माध्यमिकी परिक्रमा आज से शुरू भऽ कऽ 15 दिन धरि चलत। परिक्रमा में नेपाल आ भारत के विभिन्न स्थान के साधु संत एवं श्रद्धालु सबके सहभागिता रहैत अछि। प्राचीन मिथिला के राजधानी जनकपुर धाम के अग्निकुंड से किशोरी जी अर्थात माता जानकी आ कचुरी मठ से मिथिला बिहारी अर्थात भगवान रामचंद्र के दू प्रमुख डोला के नेतृत्व में मिथिला माध्यमिकी परिक्रमा विधिवत रूप में शुरू भेल अछि। धनुषा के मिथिला बिहारी नगरपालिका स्थित ठेरा कचुरी मठ से भगवान राम आ जानकी के डोला सहित परिक्रमा शुरू भेल अछि। आइ राति धनुषा के हनुमान नगर में विश्राम क कऽ परिक्रमा में सहभागी साधु संत तथा श्रद्धालु सब काल्हि भिनसर पूजा पाठ क कऽ भारत के बिहार राज्य स्थित कल्याणेश्वर के लेल प्रस्थान करत। फागुन पूर्णिमाक दिन धनुषा के ठेरा कचुरी से निकलल मिथिला बिहारी के डोला तथा जनकपुर के रत्न सागर आ अग्निकुंड से निकलल किशोरी जी के डोला जानकी मंदिर भऽ कऽ जनकपुर के हनुमान नगर पहुँचलाक बाद माध्यमिकी परिक्रमा के विधिवत रूप में शुरुआत हेबाक परंपरा रहल अग्निकुंडक महंत नवल किशोर शरण बतौलनि। परिक्रमा में सहभागी सब क्रमशः फुलहर के गिरजा स्थान होइत महोत्तरी के मटिहानी, जलेश्वर, मड़ई, ध्रुवकुंड, कंचनवन, पर्वता, धनुषा धाम, ओरही, बिशोल होइत पुनः कल्याणेश्वर आ ओहि के बाद पूर्णिमाक दिन जनकपुर धाम घुरत। मिथिला के महाकुंभ कहि कऽ चिन्हल गेल एहि महामहोत्सव में हजारों के सहभागिता रहलाक बादो एहि धार्मिक यात्रा के व्यावसायिक रूप देबऽ नहि सकब सरकार के कमजोरी रहल जानकी मंदिर के सहायक महंत राम रोशन दास बतौलनि। परिक्रमा में सहभागी सबके लेल बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद 15टा विश्राम स्थल में बिजली, पियबला पानि लगायत व्यवस्था मिलौने अछि। नेपाल विद्यालय कर्मचारी यूनियन के तेसर राष्ट्रीय महाधिवेशन जनकपुर में हैत। सामुदायिक विद्यालय में कार्यरत विद्यालय कर्मचारी सबके पेशागत हक अधिकार के लेल संघर्षरत यूनियन सोमदिन सर्वोच्च अदालत के फैसला कार्यान्वयन आ सर्विस लॉ लागू करऽ के नारा सहित महाधिवेशन जनकपुर धाम में कयल जायत। शनि दिन आयोजना केने पत्रकार सम्मेलन में यूनियन के संयोजक सुरेंद्र प्रसाद कानू जानकारी देने अनुसार कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव के प्रमुख अतिथ्यता रहत। सोमदिन जनकपुर धाम के याज्ञवल्क्य मावी ज्ञानकूप में होबय महाधिवेशन से पहिने भिनसर 9 बजे से 12 बजे धरि 12 बीघा प्रभात फेर शुरू भऽ कऽ जानकी मंदिर, जनक चौक, मुरली चौक, कदम चौक, भानु चौक, मिल्स एरिया, फैक्ट्री रोड, पिरारू चौक होइत ज्ञानकूप में जाकर समापन हैत। संयोजक कानू जानकारी दिलाइन। नेपाल भरिका सामुदायिक विद्यालयमा कार्यरत कर्मचारीहरू हौँ। हाम्रो देश नेपालमा जुन बेलादेखि विद्यालय स्थापना भयो त्यस बेलादेखि नै शिक्षक र कर्मचारीको बहाली भयो र शिक्षकहरूको पढाउने काम र कर्मचारीहरूको काम विद्यालयको लेखाजोखा राख्ने, उहाँ विद्यालयको सबै हिसाब राख्ने र सरसफाइदेखि लिएर अब सुरक्षाको दृष्टिले कर्मचारीहरूको सबभन्दा अहम भूमिका छ। कर्मचारी नभए विद्यालय व्यवस्थित नभए विद्यालयमा पठन पाठन हुँदैन र तपाईँको 2028 सालको शिक्षा नियमावली हेर्नुहुन्छ भने उसमा शिक्षक र कर्मचारीमा कुनै महाधिवेशन के बंद सत्र चैत 2 आ 3 गते क कऽ 2 दिन हैत जनौल गेल। संस्था संग आबद्ध देश भरि के प्रतिनिधि के उपस्थित रहत। महाधिवेशन में सर्वोच्च अदालत के फैसला के 10 वर्ष बेसी भ चुकलाक बादो कार्यान्वयन होबय नहि सकला के कारण कार्यान्वयन कराबऽ लेल आगामी रणनीति बनाबऽ आ विश्व भरि में लागू कयल गेल सर्विस लॉ के पालना कराबऽ लेल छलफल कयल जेबाक मुख्य एजेंडा रहल जनौल गेल अछि। देश भरि में 36,600 विद्यालय के कर्मचारी कार्यरत रहल में देश में सबसे बेसी प्रदेश 2 में 16,000 कर्मचारी कार्यरत रहल छथि त प्रदेश 2 में 11,000 कर्मचारी यूनियन संग आबद्ध रहल यूनियन के केंद्रीय अध्यक्ष कमल प्रसाद खतिवड़ा जानकारी दिलाइन। महोत्तरी से बेपत्ता कयल गेल झा दंपति के अवस्था तुरंत सार्वजनिक करऽ पड़बाक मांग करैत जनकपुर धाम में चक्का जाम कयल गेल। महोत्तरी के पिपरा गाउँपालिका वार्ड नम्बर 5 स्थित सोहरबा सँ फागुन 11 गते राति घर सँ बेपत्ता कयल गेल 65 वर्षक मुसाफिर झा आ हुनके 60 वर्षक पत्नी गीता देवी झा के अवस्था तुरंत सार्वजनिक करय पड़बाक मांग करैत जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 7 के वार्ड अध्यक्ष जानकी राम शाह के नेतृत्व में तपसी चौक में चक्का जाम कयल गेल। ओ सब भिनसर 11 बजे से 12 बजे धरि 1 घंटा चक्का जाम केने छल। विरोध प्रदर्शन में वार्ड अध्यक्ष शाह घर से बेपत्ता कयल गेल झा दंपति के 19 दिन बीत चुकलाक बादो अवस्था अज्ञात रहब प्रहरी प्रशासन ऊपर गंभीर सवाल रहल बतौलनि। ओ अपहरित झा दंपति के अवस्था तत्काल प्रहरी सार्वजनिक नहीं केलक त आइ सांकेतिक चक्का जाम केलहुं आ 2 दिन बाद हाईवे समेत जाम करब चेतावनी देलथि। झा दंपति के फागुन 11 गते सोम के राति घर में सूतल समय बिछाउन सहित बेपत्ता कयल गेल छल। कोरोना वायरस के समय में क्वारेंटाइन बनाव लेल अपन अस्पताल निःशुल्क उपलब्ध कराक चर्चा में आयल जनकपुर धामक ख्याति प्राप्त स्वास्तिक हेल्थ केयर हॉस्पिटल प्राली अत्याधुनिक सेवा सुविधा सहित पुनः अस्पताल संचालन में आनल गेल अछि। अस्पताल शनिदिन पत्रकार सम्मेलन के आयोजना करैत रोगी सबके रेफर करबाक समस्या के न्यूनीकरण करबाक लेल अस्पताल में अत्याधुनिक सब सुविधा सब उपलब्ध करौने आ बाद में आरो बढ़ाबैत ल जेबाक अस्पतालक वरिष्ठ चिकित्सक रामदेव चौधरी बतौलनि। अस्पताल में सब विभाग के विशेषज्ञ चिकित्सक सब द्वारा इमरजेंसी सेवाक संगे 24 घंटा परसौती सेवा रहत त भिनसर 10 बजे से 5 बजे धरि ओपीडी सेवा संचालन कयल जेबाक जानकारी देलनि। ट्रॉमा सेवा के समेत सुविधा रहल ओ अस्पताल में गरीब तथा विपन्न सभक लेल छूट के व्यवस्था समेत कयल गेल बतौलनि। नवजात शिशु सब जन्मै छै, ककरो सास प्रश्वासके प्रॉब्लम होइ छै, कोइ जन्मते न कनै छै, तऽ ओकरा सबके लागि एनआईसीयू केयरके लागि जे फैसिलिटी चाही, जाहिके लागि पहिले बच्चा सब रिफर होइ छलै, से सब अब हमसब बहुत मिनिमाइज करके शून्यके लेवलमे हमसब पुगेले छी। एहि बिल्डिंग कॉम्प्लेक्समे हमसब एनआईसीयू 8 बजे शुरू केलिए आ बहुत जल्द जे छै वेंटिलेटर समेत के सेवा हमसब उपलब्ध करऽ जा रहल छी। एहिके साथे पीडियाट्रिक इंटेंसिव केयर यूनिट जेना जनकपुरमे अभी तक छेबे नहि केलिए। जनकपुर धाम में रोगी के इलाज करऽ से बेसी दवाई में बेसी खर्च करायब परिपाटी के कारण बीमारी सब अनियंत्रित जा रहल समस्या के समाधान करबाक लेल उत्कृष्ट सेवा देबऽ लेल एहि अस्पताल में प्रदेश के उत्कृष्ट चिकित्सक सभक टोली के अस्पताल में समावेश कयल गेल डॉक्टर चौधरी जानकारी देलथि। नेपाल में शनिदिन थप 60 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,75,178 पहुंचल अछि। तेना थप 2 गोटे के कोरोना के कारण मृत्यु भेल अछि त हाल धरि नेपाल में 3,014 गोटे के कोरोना के कारण मृत्यु भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। तहिना थप 72 गोटे कोरोना मुक्त भेला सँ नेपाल में 2,71,249 गोटे संक्रमित निक भेल छथि। हाल 915 गोटे आइसोलेशन में आ 49 गोटे क्वारेंटाइन में छथि। हाल धरि नेपाल में 22,12,796 टा पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौने अछि। नेकपा माओवादी केंद्र आ जनता समाजवादी पार्टीक नेता सब बीच विमर्श संपन्न भेल। माओवादी केंद्र संग विमर्श करबाक लेल जसपाक नेता सब आइ भिनसर पेरिस टाडा पहुंचल छल। विमर्श सकारात्मक भेल मुदा कोनो निष्कर्ष में पहुंचल नहि सकल छलफल में सहभागी नेता सब बतौने छथि। बैसार बाद संचारकर्मी सबके प्रतिक्रिया दैत जसपाक अध्यक्ष महंत ठाकुर सब पक्ष संग वार्ता भऽ रहलाक बादो कोनो निष्कर्ष में नहि पहुंचल बतौने छनि। कोनो समूह दिस अपना सब सुरक्षित नहि रहल कहब ठाकुर रखलनि। हम सब कतौ भी अपना के सुरक्षा नहीं पाबि रहल छी। ठाकुर कहलनि हम सब न्याय खोजि रहल छी, कतौ न्याय नहीं पाबि रहल छी। दू दल बीच के छलफल सकारात्मक मार्ग दिस आगू बढ़ल माओवादी केंद्रक प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ जानकारी दिलनि। श्रेष्ठ के अनुसार भेंट में दू दलक नेता सबके विमर्श विशेष कऽ कऽ 2 विषय में केंद्रित भेल। संगे लोकतांत्रिक गणतंत्र समाजवाद उन्मुख समावेशी लोकतंत्र के कोना क मजबूत बनाकर आगू बढ़ल जाय, कोना बचाओल जाय के विषय में जसपा माओवादीक नेता सब बीच विमर्श भेल श्रेष्ठ बतौलथि। तहिना ओली के प्रतिगमन विरुद्ध संघर्ष में रहल दल बीच संयुक्त सरकार के बनाबऽ के विषय में सेहो छलफल भेल ओ जानकारी दिलथि। जसपा संघ के छलफल समग्र में सकारात्मक भेल प्रवक्ता श्रेष्ठ के टिप्पणी छनि। नेपाली कांग्रेस संग सेहो विमर्श भऽ रहल आ फेर विमर्श कऽ कऽ निष्कर्ष में पहुंचब हुनक कहब छनि। नेकपा माओवादी केंद्रक नेता एवं पूर्व मंत्री मातृका प्रसाद यादव ओली नेतृत्व के सरकार संग सहकार्य नहीं कर जनता समाजवादी पार्टी नेपाल के आग्रह केने छनि। प्रेस संगठन सप्तरी द्वारा शनिदिन राजविराज में आयोजित पत्रकार सम्मेलन में बजैत नेता यादव प्रधानमंत्री ओली विगत में बहुतों के ठगने आरोप लगबैत एहि बेर जसपा के सेहो ठग सकबाक बात में कहल नहि जा सकबाक बतौलनि। प्रधानमंत्री ओली के महाठग के संज्ञा दैत प्रचंड के समेत 2 बेर ठगने कहैत एहन अवस्था में जसपा के सेहो प्रधानमंत्री ठगत कई आशंका व्यक्त केलनि। ओ कांग्रेस संग जसपा के सकारात्मक वार्ता भेल कहैत कांग्रेस जसपा संग सरकार बनाबऽ के कार्य में सहमत भेल तऽ माओवादी केंद्र सेहो संग देत उल्लेख केलनि। ओ जसपा के अग्रगमन के संग देबऽ आग्रह करैत प्रतिगमनकारी के परास्त कर अग्रगमनकारी बीच सहकारी आवश्यक रहल बतौलनि। नेता यादव जसपा रखैत आयल रेशम चौधरी रिहाई के मांग आ संविधान संशोधन के काज के आगू बढ़ल जेबाक बतबैत सरकार बनलाक बाद रेशम चौधरी के रिहाई आ संविधान संशोधन के लेल 2/3 बहुमत जरूरी रहला सँ ओहि के लेल सेहो प्रयास शुरू हैत उल्लेख केलथि। नेकपा एमालेक माधव कुमार नेपाल पक्ष राष्ट्रीय जमघट करबाक निर्णय केने अछि। अध्यक्ष तथा प्रधानमंत्री केपी शर्मा ओली अपना पक्षक नेता सबके जिम्मेवारी सँ हटौलाक बाद नेपाल पक्ष राष्ट्रीय जमघट करबाक निर्णय लेने अछि। शनिदिन काठमांडू में उपलब्ध सांसद आ केंद्रीय कमिटी सदस्य सबके जमघट सँ चैत 4 गते राष्ट्रीय कार्यकर्ता जमघट करबाक निर्णय केने नेता भीम रावल जानकारी देलनि। सांसद आ केंद्रीय कमिटी सदस्य सभक जमघट सँ विभिन्न प्रदेश में पार्टी काज के संयोजन करऽ लेल नेता सबके जिम्मेवारी तोकल गेल अछि, जाहिमे प्रदेश 1 के जिम्मेवारी भीमाचार्य, प्रदेश 2 में घनश्याम भूषाल, बागमती प्रदेश में अष्टलक्ष्मी शाक्य, गंडकी प्रदेश में सुरेंद्र पांडे, लुम्बिनी आ कर्णाली प्रदेश में युवराज गेवाली आ सुदूर पश्चिम प्रदेश में पार्टी काज के जिम्मेवारी भीम रावल के देल गेल छनि। केपी ओली के पिछला कदम पार्टी के विधान विपरीत रहल, एहिसँ एमाले के खंडित करबाक काज के नेता रावल जानकारी देलनि। कमिटीका सबै सदस्य र पदाधिकारीहरू र सबै पालिकाका निर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रमुख र उपप्रमुखका साथै ती पालिकाका हाम्रा पार्टी कमिटीका पदाधिकारीहरू र जनसङ्गठन र वर्गीय सङ्गठन, पेसागत सङ्गठनका केन्द्रीय कमिटीका सबै सदस्यहरू, प्रदेशका पदाधिकारीहरू, जिल्लाका अध्यक्षहरू, केन्द्रीय विभागका सदस्यहरू। एहिसँ पहिने शुक्रदिन केपी शर्मा ओली पक्षीय केन्द्रीय कमिटी बैसार सँ वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल पक्षक नेता सबके जिम्मेवारी सँ हटौनी छल। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। अमेरिका राजनीतिक संकट में फसल म्यांमार के नागरिक के अमेरिका बैसऽ अस्थायी अनुमति देबऽ लागल अछि। सेना सत्ता हाथ में लेलाक बाद आंदोलन आ शांति भऽ रहला सँ ओतुका नागरिक के अमेरिका बैसऽ अस्थायी अनुमति देल गेल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम जनौने अछि। सैन्य सत्ता विद्रोह आ देश भीतर अशांति फैलला सँ देशक बहुत ठाम में मानवीय संकट पैदा भेला सँ मानवीय रक्षाक लेल अमेरिका बैसऽ अस्थायी अनुमति देबऽ लागल अमेरिकाक गृह मंत्री अलेजांद्रो मारियोकार्स बतौलनि। एना कऽ बैसऽ वाला सबके काज करबाक अनुमति सेहो देल जायत। आंदोलन आ अशांति के कारण केओ म्यांमार छोड़ि कऽ किछु समय के लेल अमेरिका आबऽ चाहै छथि वा अमेरिका में रहल मुदा म्यांमार घुरऽ नहि चाहै छथि तऽ ओकरा सबके किछु समय संरक्षकत्व देल जायत हुनक कहब छनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।